प्रणाम सब गोटेके। हम डाक्टर राजीव रंजन दास सम्प्रति इंग्लैंडमे शल्य चिकित्सकके रूपमे कार्यरत छी आ संगहि संग किछु दिनसँ दूर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियानमे विद्यार्थी सेहो छी। ई हमर सौभाग्य अछि जे माननीय पंडित कौशल झा जीक शिष्यवत्वमे हमर प्रशिक्षण भऽ रहल अछि। पंडित कौशल झा जीक नेतृत्वमे हुनकर दलक अति प्रभावी, कर्तव्यनिष्ठ आ सेवा प्रेरित सदस्य गण बड्ड नीक, अति उत्तम काज कऽ रहल छथि। मित्रगण, हम अपन धन्य भाग्य बुझै छी जे हमर जन्म जनकनन्दिनी माता सीताक पावन भूमि मिथिलामे भेल अछि। हम गर्वान्वित छी जे हम मैथिल छी आ मैथिली हमर मातृभाषा थिक। मैथिलीके मौलिक लिपि अछि मिथिलाक्षर। एहि लिपिमे मैथिली साहित्य, संस्कृति आ ज्ञानक अक्षुण्ण भंडार अछि। एहि लिपिके संजीवन, संपोषण आ संवर्धनक अर्थ अछि अप्पन मैथिल संस्कृतिक रक्षा। ई अतिशय प्रसन्नता के विषय जे पंडित कौशल झा जी दूर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान के द्वारा एहि उद्देश्यक बीड़ा उठौने छथि आ घर बैसल व्हाट्सएप के माध्यम से निःशुल्क शिक्षा दै छथि। आउ एहि अभियान मे हुनक सहयोग करू। हुनक संस्थाक माध्यमसँ हमसभ ई लिपि सीखी। अपन बन्धु-बान्धवकेँ प्रेरित करी जे एकरा सीखथि। अपने सभक सहयोगसँ दूर्वाक्षत मिथिलाक्षर अभियान अपन लक्ष्य प्राप्त करत आ प्रगति करत, यैह हमर आशा अछि, यैह हमर विश्वास अछि आ यैह हमर कामना अछि। धन्यवाद। जय मिथिला। जय मैथिली। जय मिथिलाक्षर।